न भुजवा क कला दिन तक दे तक निमन से गे my गे my अही सन सन ढील है। अगर हमरा मुरी में ढील कत से एलेगा कि जाने गेले अहाँ कोन ढील वाली ले सुतल छलिए। ढील वाली ले सुतल हमरा नहीं पता मत दीदी चार दिन ला हम ससुरा चल जाइ छी त घर में खाली ओतबे खेती ओतबे खेती न त हम राख देबा जमिया के चाय बना के लबै छियै चाय बना के लबै। चार दिन ला कि ससुरा चलि जाइ छी हमरा दुनू घर देखऽ पड़ैया। नैहरा में अबिते देरी सब उदाम, भतीज पुतहुओ उदाम, भतीजो उदाम आ नैनटा के भाइयो उदाम। ई घर रहतै कि जेतै? सबके ठीक करबै 4 दिना बैठबै। कतऽ गेल? ओ बाउ तू तऽ भागि जाइ छै हमरा आरके बड मारि मारिया बा। तोरे ने मारे सबके मारे हमरा कल छोड़ दे है। केला आबऽ दी छौ ओकरा ओइला? आप नहीं आबऽ देबै तऽ दीदी है आप फुका फुका मना कर तऽ कथी कहते है भाई भके मना करे है। तब दीदी तऽ कथी है सबके सब दिने से वो ओहने है केकरो देखला नहीं चाहे उ धकर भी के धकर भी कहीं ना सामने में चीर देतो से। तो वह तनी कहै छै डर है। हमरा जे छोट में रहो मारने 5 दिना हॉस्पिटल में रही भरना भेल। हमरा अखन तोकला पोखरा दुखाइते हब केहन है के हाथी हे केनाहितो के भगवान न कोनो उपाय छौ ओकरा। वो अपने मन के मर्जी है जहिया ओकरा जाय के रहे तहिए जाए है आबे के रहे तहिए आबे है। अब हम केना के भगबियै घर से? कोनो उपाय त लगब। मत अपने डर लगे का केना के जेबे हम कहैला जहाँ कतु कह जता उन तले मारा लगे है। हाय हाय रे मजबूरी ई दीदी बहुत है बुरी, हाय हाय रे मजबूरी मारती पीटती डांटती खाली, हाय मारती पीटती डांटती खाली। एला कनी छी करबै नै क्यों यहाँ के फुआ ये तो हम गलती करियै। हमर बाबा दाई गलती छलियै ओकरा पैदे नहीं करक चाही। तो कहू तो एना जीना हराम करते हमरा सबके, हम सब अपन इच्छा से नहीं जी सकै छियै। आय हम खिलाफ बाजबै, हम संस्कारी छी तै डर कुछो नहीं बाजै छी, नहीं त दोसर जे रहती नंगटी नी मौगी तै बुढ़िया के न हाय हाय भऽ गेल। सब आदमी मजबूरी की कर के ओकरा से मुंह लगतै। तो आयो कहिया जेतै दीदी आई कहिया जेतै यहाँ के फुआ ये कहिया जतौ से नहीं पता, लेकिन जा तक रहतौ ना ता तक केकरो चैन से नहीं रहतौ। यहाँ केहन छी आ भतीजा के ओकर अथी करै छियै। हमर बाप के तो चलबे नहीं करी हमर की चलतो आगू में हैं? नहीं चलते मर्द रहबै तब ना 7 मौगी की 1 मौगी दुनू बाप बेटा छी त मौगी से थोड़े जीतबै। तो हमरा